देखियौ, ई मौसम जे छै अखन विचित्र मौसम कऽ देने छै। एहि मौसमके कोनो अथिए नहि छै। ई कते अखन समय बाजि रहल छै 3, आ 3 बजे जेना लागि रहल छै रातिके 10, 11, 12 बाजि गेलै कि एहन मौसम कऽ के आयल छै। पूरा बादल छायल छै, पूरा अंधेरा अंधेरा कऽ देने छै आ एहन स्थिति भऽ गेल छै जेना लागि रहल छै जेना गाछ वृक्ष सब टूटि कऽ गिर पड़तै। एते जोरसँ तूफान छै। तूफान अखन भी यदि स्पीड मापल जाय तूफानके, तऽ कमसँ कम 200, 250 के स्पीडसँ ई तूफान चलि रहल छै। के साथ ही जे तूफान जे बुझा रहल छै, तऽ बुझियौ चारू तरफसँ अंधेरा कऽ के आबि गेल छै। ई कमसँ कम एखन 2-3 दिनसँ, एक दिन 2 दिनके बाद कऽ कऽ आबि रहल छै एहन मौसम। चारू तरफ बादल लागल छै। रोड पर जेतै, बुझियौ आदमी यदि केओ चलैत हेतै, तऽ ओ आदमीके उधिया दैत हेतै। यानि कि 200-250 के स्पीडके हवा छै। ओहिसँ बुझियौ कमके नहि हेतै, ओहिसँ ज्यादाके भऽ सकै छै, लेकिन कमके नहि हेतै। देख सकै छियै ने कि बादल कते काला अंधेरा कऽ के आबि गेल छै। इएह तऽ छै मिथिला। मिथिलामे की की नहि छै! मिथिलामे अहाँके सब किछुके आनन्द छै। यदि मिथिलावासी केओ हैब, तऽ एहिके आनन्द जरूर उठेने हैब आओर एहिके आनन्द भरपूरमे लेने हैब। मिथिलामे हर किछु देखऽके लेल मिलै छै। स्वयं राम भगवान विवाह करऽके लेल आबि गेल छथिन मिथिलामे आ स्वयं महादेव आबि गेल छथिन विद्यापतिके काज करऽके लेल नौकरके रूपमे। वएह दुआरे कहै छै मिथिला, मिथिलासँ बढ़िकऽ धरतीपर किछु नहि छै। मिथिलाके संस्कार, मिथिलाके मान, मिथिलाके सम्मान, सब किछु छै मिथिलामे। इएह लऽ कऽ मिथिलाके, मिथिलामे इहो छै आँधी तूफानके साथ मौसम, सुहाना मौसम। शहरसँ ज्यादा आनन्द तऽ आबै छै गाँव घरमे। जेना शहरमे, जेना दिल्ली मुम्बइमे नहि आनन्द अबै छै, लेकिन गाँवमे बड़ा आनन्द अबै छै। आ गाँवमे, ओहो मिथिलामे, यदि मिथिलामे जन्म भऽ गेलै, तऽ बुझू गर्व छै अपना आपके जे हम मिथिलाके वासी छी। देखियौ, आब पानि होनाइ चालू भऽ गेल छै। देख सकै छियै, मौसम अखन बहुत खतरनाक मौसम अइ आओर एहन मौसम भऽ चुकल अइ जेकि मौसममे यदि आदमी बाहरमे ठाढ़ भऽ जाय, तऽ ओकरा उधिया देतै, एहन मौसम छै। देखियौ, पानि तानि एकदम बादलके साथ केहन मौसम छै।